मंत्री आय बिना कसूर के या बंसार में दे दिला हो। ए कह रहियो ने कि घुरि के जे बाट से एलहो चलि जा, आ केहन मजा लागै छौ। बाबूजी धर्म के लीला भगवान लगा देलकै, भगवान घर में देर छै अंधेर ना। आयो भगवान। मुगल राजा के हुकुम चले रहे, मुगल राजा जब सब पंडित के बन के बंसार में दे देलकै त धर्मराज बाबा दुर्बल बाभन के रूप धारण केलकै। जय। यानी कि भांगल फूटल बस आ तब ब्राह्मण रूप धारण केलकै। हेलो। आ भांगल फूटल रूप से मुगल राजा के दरबार गेट पर एलै। कने गेलियै यौ सिपाही साहब? आ बाजू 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 की बात छियै? आय कनिटा तहन राजा साहब से भेंट मुलाकात केने छै। ए यो महात्मा बाबा, ए हमरा काने के मन करे छौ। ए तोहर शरीर से ए ओ ए चले के लायक नहीं छो। ए मालिक बड़ गोसा छै, ए भूखले ए फांसी दे देतो, ए चल जा बाबा, ए घुर के चल जा। जे ई बात बताबो जे कोन कारण से आय पटना दरबार गेट पर एलो या? ए ओ महात्मा बाबा। हाँ तहन बोलू ने। आय राजा साहब के नौलखा बाज चोरी भए गेलै, बता देबो तू। अब बस बता दे। अरे सुन लिए पैदल। हाँ सुन लिए राजा साहब ढला दियल के जे पूरा पटना नगरी में जे बाज के उद्देश्य जोश की पंडित कहते ओकरा दान पुण्य करे छै। हाँ सही बात छियै। तहन इएह गप हमरा मालूम भेल बुझलियै, तैं लगा तहन कहलियै हम जाइ छियै कुछ मिल जेतै तऽ। ए हो बाप रे बाबा, आ ए हो जतेक जसकीत पंडित अब लोग अयलै दरबारिया, सब या नौलखा बाज के पता नहीं बता सकलैया, सब या बान्हल बंसार में या एक झटकर में। ए पंडित बोलू तहन यौ। तोरा सब बढ़िया बढ़िया ऋषि मुनि जोश की पंडित बन के बंसार में दियल छै, ई भांगल फूटल वस्त्र पीन के एलो या, ई बताबो तोरा सब हेतै कुछो? हे यौ तहन हम तऽ बाज के उद्देश्य बता देब। ए ए बाबा हमरा बड़ माया लागै छै तोर सकल शरीर देख के। ए चल जा, नहीं बतेबो, जब बता देबो तब हम राजा से मिलेबै आइ। तहन कनिटा राजा साहब से मिलान दिअ। पैदल। हाँ बोला ने। कल के जे झिटको से घैला फूटे छै। सही बात छियै। अरे ये कहे छै बता देबै तऽ एते पंडित जब बंसार में भूखल मरे छै तऽ चल ने, नहीं बतेते तऽ एगो और मरते। चल ठीके बात छियै, चल हमर नहीं बात बुझबो तऽ या तोरो जे मन में हेतौ ठीक छै करी। तहन हे। ठीक छै चलो। जे लिखल हेतौ तऽ हेबे करतै। ए मालिक साहब छियै यौ। ए न्याबा हो। आइए संत श्रोमणी श्रोता बंधु चले पुरस्कार की ओर आप हैं। पुनीत यादव के सुपुत्र, पुनीत यादव के सुपुत्र कृष्ण कृष्ण नंदन कुमार एवं राजनंदन बाबू की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए की दान आए हैं। जायो दानी श्रद्धालु की जय हो, जायो उनकर समस्त परिवार की जय। दान कैला हो दानी दान कैला हो, दान कैला हो दानी दान कैला हो, दान कैला हो दानी दान कैला हो, दान कैला हो दानी दान कैला हो। तू तो धारा मई के खाता में दान कैला हो, तू तो धारा मई के खाता में दान कैला हो। अरे सिपाही तहन राजा साहब। ए लो राजा साहब ये तीसरा नंबर में एक भिखारी के रूप धारण करने ब्राह्मण बाबा दरबार जसकित पंडित आलिया। अच्छा फिर पंडित एला। ए बाबा के चलल ले जाय छ, शरीर पर भांगल फूटल बस्तर छ। रे सिपाही काल के नौलखा बाज के पता कह देबो तोरा। पता कह देता जी महाराज। हे या लेने एलिया मिला एकरा से पूछो ते जल्दी तू हमरा सामना में बुला। ए ए बाबा महाराज आबू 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 आगा में आबू। तहन ले राजा साहब यौ। ए महाराज पधार लके सिंहासन बताबियो यहाँ ठीक पर। छै। राजा साहब यो ए, हाँ पंडित। बैठ जाओ बाबा बैठ जाओ, पलथीन मार के बैठ जाओ। ठीक छै तहन बैठै छियै। आ कहलिए पूरा पटना दरबार में ढला दिए। हाँ सही बात छी। जे बाज के उद्देश्य बतेते ओकरा मुंह मंगा दान देबै त मुंह मंगा दान देबै न, अगर बाज के उद्देश्य बता देब त। जब तू हमरा बाज के उद्देश्य कह देब तोरा मुंह मंगा दान देब। ठीक छै राजा साहब। राजा साहब ठीक छै, पोती पतरा उल्टा देखै छी। देखो जल्दी देखो। राजा साहब बाजू। जे जगह सही हेतै ओहि जगह कहबै हाँ, जे जगह गलती हेतै त कहि देबै जे गलत छै। सही बात छियै। ई बतबू राजा साहब यहाँ स्वप्न देखने रहियै। हाँ सही में स्वप्न देखलो रहे जे अहाँ के पुरखा पति झीली वन जंगल शिकार खेले छै, जब से यहाँ राजा भेलिए त कहिया झीली वन शिकार नहीं खेलने रहियै। सही बात छी ब्राह्मण। स्वप्न के विरोध से यहाँ 1 लाख के बाद 1.25 लाख के पिंजरा बनवेने रहियै। सही बात छी। झूठ नहीं छियै। नहीं सही बात। राजा साहब बाजू। रैयत प्रजा मिल दल फौज के साथ झीली वन जंगल शिकार खेले ले गेलिए रहे। हाँ सही में शिकार खेले झीली बन गेलो। राजा साहब बाजू। जै समय में यहाँ झीली वन जंगल में शिकार खेले रहिए। अच्छा। सखुआ में अनूप यादव के जान से एकलौता बेटा बेनी जन्म लेलकै है। अच्छा। सखुआ मोहन में माय जगदम्बा जगतारनी के सेवा बेनी करे छै। अच्छा। माय जगदम्बा जगतारनी के अकबाल से बेनी के। बाजू। सखुआ मोहन में सिंगा लाख लक्ष्मी धन गाय छै। बेनी के बेनी धर्म के पनियारो छियै। अच्छा। जै समय में यहाँ झीली वन जंगल में शिकार खेले रहिए। हाँ। वही समय में बेनी अहाँ के नौलखिया आम के बगीचा य ने। हाँ बाजू। वही समय में बेनी अहाँ के नौलखिया बाग आम के बगीचा में गाय चराबे रहे। अच्छा। जहिना यहाँ बाज के छोड़लिए बाज गेले आम के बगीचा पर बैठले। अच्छा। आयो बेनी तैया दुहे हो बनसी आ मोहगला पकड़ लगा तोहारो बाज हो। आहे हे हे। फिर सोन रे सोन पाईदार सिपाही अरे सुन ले बाचा। रहे सिपाही। राजा साहब। हेलो। यही में बोले छी। बेनी यदुवंशी आगे बाज पकड़ के ला गेल सखुआ मोहन धर्म के गहबर में राखने ये। हाँ हाँ राजा साहब। ए मालिको। हेलो। हाँ सिपाही। अहाँ कहलिए राजा साहब बाज के उद्देश्य बतेबै त दान पुण्य करबै त दान में की देबै। हे हो पंडित तो मुंह से बोलू तहन बोलू हे। उठा बाबा उठा। बाहर तू तो बड़ी सुंदर काम कलहो। उठा उठा तखन उठा। ए बाबा चाय बाबा महाराज। बोलू राजा साहब। ई बतबू राजा साहब दान में की से देबै। हे हे पंडित। हाँ हाँ राजा साहब। हम सगरे पटना राज में ढोला दिए लो। एक कोन राज एक नरी हाथी। देखियो राजा साहब हम तो जोश की पंडित कभी आएगा हम कभी होएगा। हमरा ध्यान जमे से फुर्सते नहीं मिले छे कि यहाँ के एक कोन राज में आबि के हम हर जोतबै। अगर राज में तू होर नहीं जोतबा तो सोना चांदी। राजा साहब की करब लाके अपन शरीर त अपन शरीर लाके बुलै छियै त ठगै छियै, सोना कत लाके जेबै। तब तू की लेबा दान में। राजा साहब जे मांगबै से दे देबै। अरे तू मांगा तोरा हम मंगा दान देबो। जते भी जोश की पंडित के बहन के बनसार में देने छियै। हाँ पंडित। वही दान के बदला में यहाँ वही जोश की पंडित के रियाह क्या दियो। ठीक है पंडित। हे हो जब तू हमारा बाज के उद्देश्य कह दिल हो, हाँ राजा साहब, हम तुरंत जते भी पंडित हमरा बनसार में बान्हल ये सबके हम बनसार से रहाई करी छी। जय हो जय हो ठाकुर जी। बाबू आए भगवान के दरबार में उमेश बाबू, उमेश बाबू की नैत नाती गोलू राज एवं आदित्य राज की ओर से भगवान के दरबार में भगवान के दरबार में 101 रुपए दान के लगे हैं। वे दानी श्रद्धालु के भगवान 101 के 202 बनी हो, सिर में समय दी हो, मां सरस्वती विद्या भंडार दी हो, बोले भंडारी भंडार भरे रखी हो। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय उनकर समस्त परिवार की जय हो। मालिक रे सिपाही जी महाराज, जत्ते भी पंडित के बांध के बनसार में दिली जी वो सब के बनसार से रहा कर, सबके खोल देबै ठटगर से। हाँ सबके बनसार से खुल गई। ठीक छै मालिक, बचान मान लो या सब जोशकीत पंडित का या। चले आइए पुरस्कार की ओर आप हैं। गोलू बाबू एवं आदित्य बाबू के नाना जी निर्मल राय, मामा जी रविशंकर यादव छात्र नेता आरजेडी टीपी कॉलेज मधेपुरा से, उनकर ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 101 रुपए की दान आए हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय हो। महाराज दान खोल दिए सिपाही। सिपाही जी महाराज सब है या पंडित के खोल दिलिए। पंडित चलू आयो ब्रह्मा बायो आहो दास हो काला हो जोर के बाबा करैया परना आज हो। तान खाओ खुश रहू मिलिए न। उठू हो जिया हो जिया जो सती अपना नीता नामा है ता दुनिया तो रोहे हो। चलू चलू रो गली चलू द्वार से चलू। ठीक छे बाबा चले चलू। रे सिपाही हेलो हेलो जी महाराज। रे सिपाही जी रे बेनी हमारा राज में रहिया। सही बात है महाराज, हमारा राज में सिंगा लाख गाय चराबैया। ठीक है कालिए रे भोरो खुना धार कटा में चरबे रे महाराज। रे बेनी के दुस्साहस कि हमर बाज के पकड़ के जकरा हुकुम से राज चलता है जी, जकरा हुकुम से राज चलते ओकर बाज केना के बेनी है पकड़ने छै रे। ए महाराज आ त हमरा गुस्सा से टिक्का फूल गेल टिक्का। रे सिपाही महाराज आ त ओकरा जे छै महाराज छोड़बै नै, बुझलो ने। रे सिपाही जल्दी हाथी पर हौदा कस। अब आए भगवान के दरबार में गोलू बाबू एवं आदित्य बाबू के मामा जी प्रदुमन राय भाई प्रभात बाबू के ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए के दान लिए। ओए दानी श्रद्धालु के भगवान 51 के 102 बनई हो, शेर में सवाई दी हो मां।